प्रणाम मिथिला। देखियौ हमसब कुम्भ नहा कऽ चलि आयल छी आओर एखन आइ रातिके बाजि रहल अइ 1:30 आओर दिन भरि बहुत भीड़ रहै छै, तऽ हमसब सोचलहुँ जे नहा सोना कऽ रातिके ही दर्शनके लेल जायल जाय। तऽ चलू हम निकलि रहल छी, अहाँसब बनल रहब तऽ अहाँ सबके देखाबै छी जे केना की हमर सबके दर्शन होइए से। आओर हर हर महादेव। चलू विदा होइ छी। देखू जहने बाहर निकललहुँ हेँ तऽ पीटर अपन ड्यूटी पर लागल अछि। निकलैत देरी जे छै भूखऽ लागल, ओहो सोचैत हेतै जे ई सब राति बिराति कतऽ विदा भऽ गेलै, कोनो टाइम नहि छै एकरा सबके, कखनो विदा भऽ जाइए। तऽ हँ, हमसब ई प्लान केलहुँ जे दिनमे बहुत भीड़ रहै छै तऽ अनुमान लगेलहुँ जे जँ रातिमे लाइन लगायल जाय, कियाकि मन्दिर 4 बजे खुलै छै, 2:45 बजे शायद अन्दरके आरती वगैरह होइ छै, ओहिसँ पहिले लाइन लगाबी। तऽ ई जे छै गडौलियासँ पहिले चौका पार्किंग जोन गवर्नमेंटके द्वारा फ्री पार्किंग छै, जतऽ हमसब अपन गाड़ीके लगा लेलहुँ हेँ। ओकर बाद ओतऽसँ ऑटो लऽ कऽ हमसब पहुँच गेलहुँ विश्वनाथ जीके टेम्पलसँ 500 मीटर पहिले हमरा सबके ऑटोवला उतारि देलक। 500 मीटर पहिले उतरि कऽ तहन हमसब पैदल चलि चलि कऽ, बहुत बेसी ठण्डा छलैया, तऽ चलि चलि कऽ जे छै से हमसब मन्दिर पहुँच गेलहुँ। आओर देख लियौ अहाँ सब बैकग्राउंडमे देखे रहल छी जे एहि टाइमपर बहुत बेसी भीड़ तऽ नहि छलैया, लेकिन हमरा सब सनके आओर भी बहुत लोक छलखिन हेँ जे ई सोचिकऽ चलै छलखिन हेँ जे रातिमे लाइन लगायब। तऽ लोकक आगमन चालू छलैया आओर लोकसब जे छै से सब जेनाइ छलै, मतलब एकदम रनिंग छलैया। ई अहाँके रातिके ऑलमोस्ट अब 2 बाजि रहल तखनके कंडीशन। देखियौ हम अपन जैकेट तैकेट पहिरने छी, कियाकि नहेलहुँ हेँ तऽ बड्ड ठण्डा लागि रहल अइ। आओर एहिठमन बाहरमे लॉकरमे सामान जमा कऽ कऽ पूजा करऽ चलि गेल रही। भीड़ छलैया, लेकिन हमसब 3 बजे लाइन लगेने छलहुँ हेँ आओर 5 बाजि रहल एखन। देखियौ रात तऽ भइए गेल है, उजाला रोशनी छै। आओर दर्शन कऽ कऽ जे छै से एखन मन्दिरसँ बाहर आबि गेल छी। बहुत नीकसँ दर्शन भेल, बहुत ही बेसी नीकसँ दर्शन भेल। आओर हमर जे भी व्यूअर्स छै हुनका इएह कहबनि जे भी एखन काशी विश्वनाथ आबि रहल छी तऽ आब हमसब चाय पी रहल छी पहिले, आब तकर बाद निकलब। हम यही कहै छलहुँ हेँ कि जे भी व्यूअर्स हमर छी, जे सब पूछैत रहै छी हमरासँ किछु किछु, तऽ हम वएह कहब जे अगर अहाँसब काशी विश्वनाथ आबै छी आओर जे हमर एक्सपीरियंस अइ, रातिमे अगर लाइन लगा सकै छी, यानि कि घर अहाँके डिस्टेंस जे हुए ओकर अपन अहाँ मेजर कऽ लेब, यानि कि मन्दिरपर अगर अहाँ 2:30 बजेसँ 3 बजेमे पहुँच जाइ छी तऽ अहाँ सबके 5 बजे तकमे 4 बजेमे खुलि जाइ छै मन्दिरके पट। आओर 4 बजेमे खुललाके बादमे 4:30 तक दर्शन भऽ जायत, 5 तक अहाँ बाहर आबि जायब। तऽ ओहि हिसाबसँ अहाँ सब प्लान जरूर करी। ई एखन जस्ट पूजा कऽ कऽ एलहुँ हेँ तऽ हमरा लागल कि अहाँ सबके साथ शेयर करबाक चाही, तैँ कऽ रहल छी। हर हर महादेव, हर हर महादेव, हर हर महादेव। आओर हैया चाय आब पी कऽ हमसब घरके लेल जा रहल छी सब गोटे। देखियौ भीड़ एखन देख लियौ कतेक भीड़ छै, से कतेक लाइन लागि रहल छै। सवेरे 5 बजेमे दूर तक घाटसँ लाइन छै। चलू बनल रहू, आब तऽ बस घरे जायब से। आब घरके लेल वापसीमे छी आओर अहाँ सब देखियौ भीड़ किस किन तरहके छै। आओर एहि तरीकाके भीड़ छलैए जाबे तक भोर भेलै भेलै जे रास्ता जाय कालमे केहन खाली छलै अहाँ सब सेहो देखलियै। जहन हम वापस जा रहल छी तहन भी कोन टाइपके भीड़ छै सेहो अहाँ सब देख रहल छियै जे आब जे छै से भीड़ भेनाइ चालू भऽ गेलै। ओना अन्दरमे जे छै से किछु पुलिस सब कहै छलथि हेँ जे 7 बजेके बाद पूजा कनि स्लो भऽ जाइ छै आओर 7 बजे तक जे छै बहुत फास्ट फास्ट होइ छै, लोको कम रहै छै। अहाँ सब भीड़के अन्दाजा वीडियोके जरिए लगा लियौ। आओर जे आइ एते मतलब एहि वीडियोमे भीड़ छलैए तऽ ओकर 2 दिन बाद ऑब्वियस छलैए जे अमावस्या पर भीड़ हेतै। तऽ हमरा सबके बहुत ई भेल जे हमसब बहुत टाइमपर अपन पूजा पाठ कऽ कऽ निकलि गेलहुँ, कियाकि आइए आब हमरा सबके वापस भी जाइके अइ दिनमे। एखन तऽ भोरके 6 बाजि रहल छै आओर हमरा सबके जे छै से एकर बाद सीधा घर जायब, घर जाकऽ सुतब आओर उठिकऽ विदा हुअके। ओना तऽ आइ उपासे अइ तऽ खाना पीनाके कोनो चिन्ते नहि छै, तऽ चलू जाकऽ सुतै छी। आओर ओकर बादमे उठलहुँ, उठिकऽ वएह कपड़ा तऽ पहिरने छलहुँ, नहेने सोनेने छलहुँ, उपास छलै तऽ मामीजी जे छै से खोँइछ देलथि। कहै छै नैहरासँ सासुर या सासुरसँ नैहरा कतहु जाइ तऽ खोँइछ लऽ कऽ जरूर जेबाके चाही, जाहिसँ कि जाहि जगहसँ अपना सब जाइ छियै ओहो जगह भरल रहै आओर अपना सब जाहिठमन पहुँचै छियै ओहो जगह भरल रहै, वएह कामना भगवानसँ हम करै छियनि। बहुत नीक लागल हमरा सबके। आओर देखियौ पीटरके फेरसँ वएह कंडीशनमे आबि गेल। हमसब जहन निकलि रहल छी एखन 11 11:15 भऽ रहल है आब अपना घरके लेल। आओर जे छै से एहिठमन सबके विदा कऽ कऽ फेर हमसब थोड़े देर आगू जे छै से पेट्रोल पम्प पर 2 घंटा तय केलाके बाद जे छै से निकलल छलहुँ हेँ, जतऽ मामाजी एतऽ तक आयल छलथि। ओकर बाद मामाजी चलि गेला, फेर हमर सबके गाड़ी भेल। आइ बेसी ब्रेक तऽ लेबऽके छै नहि, कियाकि खाना पीना बेसी किछु खायके नहि छलैए। फेर हमसब बैसलहुँ, आधा रास्तामे रुकि कऽ किछु फलाहारी केलहुँ। कियाकि हमरा खाली पेट रहलासँ गैस आओर माइग्रेनके भी दर्द करऽ लागैए, तऽ हम फलाहारी कऽ लेलहुँ। फेर ओकर बाद हमर सबके गाड़ी विदा भेल आओर 2टा स्टॉपेज लेने रही बीचमे, मोबाइल कनि लो रहै। तकर बाद दरभंगाके राधे राधेमे रुकलहुँ, कियाकि ओहि टाइमपर भऽ गेल रहै 10:30 बाजि गेल रहै। आओर ओतऽ जे छै पप्पाजी लए एकटा नॉर्मल थाली लेलहुँ आओर अपना लए चाय लेलहुँ। सङ्गे जे छै से जैन थाली बिना प्याज लहसुनके रहै छै, भेट जाइ छै, कियाकि ओकर किचन अलग होइ छै राधे राधेमे खाना। तऽ हमसब ओहिठमन खाना खेलहुँ, कियाकि व्रत छलै नरक नारायण चतुर्दशीके आओर बहुत थाकि गेल छलहुँ, हमरा घुटनामे मोच सेहो आबि गेल छलै, ताहि दुआरे। तऽ आइके ब्लॉग केहन लागल जरूर बतायब। जय मिथिला, जय मैथिली, बाय।